जितिया पाबनि रहै। सभगोटे नहा सोना कऽ दिनमे कहलखिन जे हुनकर विधान रहै जे आइ दिनमे अहाँ नहा सोना कऽ सभटा उसरग पुसरग करू। रातिमे उठगन कऽ कऽ उठगनो कालमे नीप कऽ फेर नवेद दियौ जितवाहनक। वएह हुनकर नवेद कऽ कऽ तहन व्रत चालू भेल। व्रत चालू भेल तऽ चौड़चन पाबनि रहै। बड्ड झड़ी लागल रहै, दिन राति वर्षा होइ। एकटा मसोमात बुढ़िया रहथिन, हुनका अङ्गनामे सभ धियापुता छौड़ी मौगी सभ रहनि। ओ कहलखिन, दाइ अहीँ यदि कहितियनि दीनानाथके, सूर्य महाराजके, तऽ रौद होइतै तऽ हमसभ गहूँम कुटितहुँ बुझतहुँ। कहलखिन, गे हमरा कहलासँ सूर्य भगवान उगथुन? आ तऽ हँ दाइ, अहाँ कहबै तऽ उगि जेथिन। ओ कहलखिन कि जे हे दिना अथी सूर्य महाराज, ईसभ हमरा एतेक करैए, अच्छा हमरा रौद उगा दियौ तऽ हम अहाँ लग सुतबो करब। बस एहन संजोग भेलै जे समूचा झड़ी लागि गेलै आ ओ पतिव्रता रहथिन, ओ मसोमात नहि रहै, ओ पतिव्रता रहथिन मसोमात। कहलखिन जे नहि, जहन ओ समूचा झड़ी लागल रहै आ हुनका अङ्गनामे चारू तरफ रौद उगि गेलनि, सभ हुनका अङ्गनामे गहूँम कुटऽ लागल, सुखबऽ लागल, सभ खुशी खुशी भेल आ हुनका चिन्ता भेलनि जे हम की कहलियै जे समूचा झड़ी लागल छै आ हमरा अङ्गनामे रौद भऽ गेल। ओ ओहि चिन्तामे बेसी रहथि। सभ बड्ड बढ़िआँ गहूँम कुटलक पिसलक, पाबनि तिहार करऽ गेल। ई जे राति भेलै तऽ हिनका डर भऽ गेलनि। ई की केलनि तऽ एकटा केरा डमपौरके से काटि कऽ अपना अपनवला साड़ी पहिरा कऽ जाहि खाटपर सुतैत रहए ताहिपर धऽ देलखिन आ अपने अङ्गनासँ चलि गेली। जहन 12 बजलै राति तहन सूर्य महाराज हुनका अङ्गना एलखिन। चारू तरफ तकलखिन, कतहु नहि किछु देखलखिन। बस जहन ओ जाय लगला तहन ओ की केलखिन तऽ मुँह खुरपर से पेशाब कऽ देलखिन। पेशाब कऽ देलखिन, चलि गेला। भिनसर भेल, ओ अङ्गना एली। अङ्गना एली, चारू कात तकलनि तऽ कतहु किछु नहि देखलखिन। ओहिठाम ओ जे देखलखिन से गेनहारी सागक चतार बड्ड सुन्दर रहनि हुनका मुँहपर। कहलखिन जे बाप रे बाप, ततेक सुन्दर ओहिमे रहै जे ओ धोबोके आस नहि रखलनि। ओहिमेसँ 4टा मूड़ी खोँटि कऽ खा लेलनि। खा जहन ओ लेलनि तऽ ओ गर्भवती भऽ गेली। हुनकर चिन्ता मोनमे जे हम केलहुँ हेँ तऽ कतहु किछु नहि, ई की हमरा भऽ गेल। फेर एहिना होइत होइत हुनका जहन समय पूर भेलै तऽ हुनका बेटा भेलनि। ओ आइ देखै किछु, काल्हि देखै किछु, आनसँ आन ओ बच्चा भेल जाय। कतहु जाइ, कोनो काजमे जाइ तऽ ओ जीतिए जाइ। सभ ओकरा कहऽ लगै कि जे अनजनुआक जनमल छै कि ने, अनजनुआक जनमल छै कि ने। मायके कहऽ एलखिन कि जे माय, हमरा सभ जे कहैए अनजनुआक जनमल से हमरा बाप नहि अइ? 1-2 दिन अनठा देलखिन। तकर बाद एक दिन जाकऽ बेटा बड्ड जिद्द करऽ लगलनि। तहन ओ कहलखिन कि जे हँ, अहाँके बाबू किए नहि अइ, अहाँके अइ बाप। अहाँ रातिमे से 12 बजे रातिमे से ओहि गाछ लग बैसू गऽ, ओहिठाम विमान सब औतै। अहाँ अगिला विमानके नहि किछु कहबै, पछिला विमानके अहाँ देखबै, ओहीमे अहाँके बाबूजी छथि। सएह केलक ओ बच्चा। उठल रातिमे जाकऽ से ओ बाटपर गाछमे लगमे जाकऽ ठाढ़ भेल। जहन 12 बजलै तहन विमान सब चलऽ लगलै। जहिना माय कहने रहथिन जे अगिला विमानके नहि किछु कहबै, तहिना नहि बीचमे जे विमान जाइत रहै ओकरा ओ छुबि देलखिन। विमान खसि पड़लै। जहाँ खसि पड़लै तिनका कहलकनि, अहाँ के? आ तऽ एना एना बात हमरा माय कहलक। कहलखिन जे हँ, अहाँके पिताजी हम ठीके छी, परन्तु अहाँ तऽ मूतसँ उत्पन्न नहि छी। अहाँके नाम उत्वाहन रहितै, परन्तु हम निज द्वितीया दिनके जे जन्म लऽ लेलहुँ गर्भ, से अहाँके जितवाहन नाम रहत। अहाँ जतेक लोकके बाल बच्चा रहतै तकरा सभके अहाँ भला करबै, सभके नीक करबै आ अहाँ निवृत्ति जतेक नवेद उसरगत जितवाहनक निवृत्ति से अहाँके पैठ हैत। कहि कऽ भऽ गेलै। ओ ओ डोला अथी जे उठल रहै से किन्नहु नहि ओ उठै। हाहाकाल मचि गेल। बाप रे बाप, सूर्य उगबे नहि करै, ओ डोला नहि उठलै। तहन देखल गेलै जे एकादशीके व्रत यदि केओ केने हेतै से यदि एहि डोलाके छुबि देतै तखने ओ डोला उठतै। ताकल गेल तऽ कतहु जितिया अथी एकादशीके व्रत रहबे नहि करै कतहु। तहन जाकऽ एकटा मुसहरनीके से सैं बहुमे झगड़ा रहै भेल। ओ निज द्वितीय अथी एकादशी दिन से दुनू साँझ निखण्ड सहि गेल रहए। ओहि दिन ओ देवउठानक एकादशी रहै। देखल गेलै जे ओ एकादशीक व्रत ओकरे छै। ओ आबि कऽ यदि डोला छुबि देतै तऽ डोला उठतै। बस ओकरा बजायल गेल, ओ आबि कऽ डोला छुलकै, डोला उठि गेल। कहलखिन जे तैँ ओहि दिनसँ देवउठानक एकादशी दिन कऽ से भगवान डोलपर चढ़ै छथि आ डोल उठायल जाइ छै। वएह उपास भऽ हुनकर भऽ गेलनि।